जाइ छै कि जीवनके अन्धकार हटा कऽ उजालाके जे मार्गदर्शन देखबै छै, आइ ओहि व्यक्तित्वके दिन अछि। अर्थात आइ गुरु पूर्णिमा अछि आ गुरु पूर्णिमाके लऽ कऽ आइ हरेक ठाम शिष्य सब भोरेसँ स्नान ध्यान कऽ कऽ भगवानके आशीर्वाद ग्रहण कऽ कऽ आइ गुरुके जे छै से आशीर्वाद ग्रहण करै छथिन, जे हुनका गलत रास्ता छोड़ा कऽ सही मार्ग देखनाइ। आओर जे एकटा कहै छै जीवनमे, मनुष्यक जीवनमे जे गुरुके जे छै से शिष्य बनऽ पड़ै छै, गुरु जे दक्षिणा आइ जे छै से देल जाइ छै, पूजा पाठ कऽ कऽ गुरुके 56 मेवा कहै छै जे हुनका खुआएल जाइ छै। आइ नीक नीक प्रकार जे छै से गुरुके खुआएल जाइ छै। गुरुके जे छै से कतबो व्यस्त रहतै शिष्य, लेकिन अपना गुरुसँ आशीर्वाद जे छै से आइ लेबही टा जेतै, किएक तऽ गुरु ओना शिष्य जे छै से मन्त्र एकटा सेहो लेल जाइ छै। आ अर्थात ओना कहबै तऽ माय बाबू जन्मसँ एकटा पैघ गुरु होइ छै, अर्थात शिक्षा देबऽवला सेहो गुरु होइत अछि। हरेक जे जिनका ज्ञान देने रहै छै, जे हुनका मार्गदर्शन देखेने रहै छै, आइ शिष्य सब जे छै से अपना गुरु प्रति जे छै से भोरेसँ समर्पित भऽ कऽ आ गुरुके जे छै से आशीर्वाद लेबाक लेल अपना गुरुके समक्ष आइ जाइ छथिन। हुनका पूजा पाठ कऽ कऽ दक्षिणा देबाक जे छै से चलन छै। नव वस्त्र सब जे छै से सेहो देल जाइ छै। आइ खास कऽ कऽ ई हिन्दू धर्ममे जे छै से ई गुरु आओर शिष्यके जे बड़ा पूर्व कालसँ जे छै से ई चीज चलि आयल अछि, जाहि प्रकार जे छै से रामायणमे, भारतमे, महाभारतमे जे छै से ई चीज भेल छै, गुरु मन्त्र जे छै से लेल गेल छै, ओहिके जे छै से एखनो जे कायमे अछि। श्रद्धा जे छै से गुरु प्रति दिनोदिन बढ़ि रहल अछि। ई जानकी मन्दिरमे एखन देख रहल छी जे एहिठाम खास कऽ कऽ विभिन्न ठामसँ जे छै से शिष्य सब आबि कऽ आइ एहिमे मन्दिरमे दर्शन करबाक लेल सेहो आयल छथिन। विशेष कऽ कऽ पूर्णिमा सेहो छै आ पूर्णिमाके ओना आनो दिन भीड़ भाड़ रहैत अछि, लेकिन विशेष कऽ कऽ आइ गुरु पूर्णिमा अछि। गुरु पूर्णिमाके लऽ कऽ आइ विभिन्न ठामके जे छै से भारतसँ सेहो जे छै से एहिठाम श्रद्धालु भक्तजन सब, कई शिष्य सब जे जानकी मन्दिरमे जे मठाधीश छथिन, महन्थ सब, हुनका सबसँ जे छै से शिष्य मतलब गुरु मन्त्र लेने छथिन शिष्य सब। आइ विशेष कऽ कऽ मन्दिरो सबमे, मठ मन्दिर सबमे जे छै से जिनका जाहिठाम अपना श्रद्धा छनि ओहिठाम जाकऽ जे छै से गुरु मन्त्र जे छै से लेल जाइ छै। ई गुरु मन्त्र एकटा जे छै से हिन्दू धर्मावलम्बीमे बहुत बड़का एकटा जे छै से पैघ मन्त्र मानल जाइ छै। जे आदमी पहिने लेने हेथिन ओहो अपना गुरुके पूजा करथिन। ओना कतेक पैघ आदमी जे छै से आइ जे नहि लेने हेथिन ओ आइ श्रद्धासँ जे छै से अपन गुरु मन्त्र जे छै से लेथिन। जिनका हुनका श्रद्धा जाहि जगहपर आदमीके होइ छनि ओहिठाम हुनकासँ लेल जाइ छै। जानकी मन्दिरमे हमसब किछु जे छै से श्रद्धा एहिठाम जे आयल छथिन शिष्य सब, हुनका सबसँ बातचीत करऽके प्रयास करब। एकदम एहिठाम देख रहल छी श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। आइ गुरु पूर्णिमाके लऽ कऽ एहिठाम मुण्डन सब सेहो जे छै से जिनका कौला रहै, जिनका मानल रहै छनि, हुनका सबके एखन मूड़न सेहो भऽ रहल अछि। आ एहिठामके एकटा एखन आइ ई गुरु शिष्यके जे विशेष कऽ कऽ ई पूर्णिमा अछि तऽ विभिन्न ठामसँ जे आयल छथिन ई शिष्य सब, हुनका सबसँ हमसब बातचीत करब। तहिना शिष्य सब आइ एकदम उत्साहित भऽ कऽ अपना गुरुके पूजा करबाक लेल आयल छथिन। की नाम छै अहाँके? हमर नाम मुद्रिका देवी। घर कहाँ छै? हम इण्डियामे। इण्डियासँ आयल छी। इण्डियाके कोन ठामसँ आयल छी? सुसन गाँव जानै छी? जी, जनै छियै कि। ओहि सुसनसँ आयल छी। अच्छा, आइ गुरु मन्त्रके की महत्व छै? किया गुरु मन्त्र लेल जाइ छै? गुरु मन्त्र अहाँ सब नहि जनै बौआ, हमसब लेली गुरु मन्त्र लेली कि हम मतलब से रामजीके जानकीजीके शरणमे मन्त्र लेली, इएह ने भक्ति लाइनमे छी, सत्सङ्ग कयली, भक्ति लाइनमे छी। आब तऽ उमर बेसी हो गेल, आब तऽ तबियत खराब रहैए बौआ, जहाँ ले सकै छी तहाँ ले करै छी। गुरु मन्त्र लेकिन सब गोटाके लेबाक चाही। हँ, आब सब गोटा तऽ ओकरा अपना अपना मनके बात हइ, हम अपना मनके बात से हम ले लै छी। आब अनकर बातके मनके आबके जमाना बेटी पुतहु ककरो बात करै छै? नहि करै छै, अपना मनके बात कहि लै छी। की सब केलियै आइ? की सब गुरुके पूजा मतलब केना करै छी अहाँ सब? गुरुके पूजा हुनका गोर उर लागि देली, जे फूल पान चढ़ा देली। हँ। तऽ आइए एलियै इंडियासँ पूजा करबाक लेल गुरुके? आइ एली कि काल्हि एलियै? काल्हि एलियै, राति रातिमे, साँझमे एलियै। पूजा कऽ लेलियै गुरुके? न न, अथिन तब ने। प्रत्येक वर्ष जे छै से अबै छियै गुरुके पूजा करबाक लेल? 5 बरस अबै छै, 5 बरस। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब बातचीत करब जे आइ ई की महत्व छै गुरु पूर्णिमाके। अपनेके बड़ स्वागत छै। गुरु पूर्णिमा अपनेके सबसँ महत्वपूर्ण भेलै। 12टा पूर्णिमा होइ छथिन ने, जाहिमे कि ई गुरु पूर्णिमा जे छै से सबसँ महत्वपूर्णमे आबि गेलैए। आ जहाँ जहाँ जिनकर गुरु स्थान छै, आइ सब अपन अपन गुरुके गुरुद्वारामे पहुँच कऽ सब अपन अपन पूजा अर्चना ईसब विशेष रूपसँ करै छै। ई कहियासँ शुरुआत भेल छै गुरु गुरु जे छै से ई बनावल कयल जाइ छै, किया महत्व? हजारो वर्ष, हजारो वर्षसँ ई चलि रहल छै। ई कोनो आइ काल्हि बनावटी बात नहि छै। गुरु पूजा ई हजारो वर्षसँ पहिले। ई गुरु पूर्णिमाके लऽ कऽ जानकी मन्दिरमे कतेक भीड़ भाड़ पहिनेके तुलनामे एखन देखल गेल छै? पहिनेके तुलनामे एखन भीड़ भाड़ बेसिए छै कि पहिलेके तुलनामे। आब जनसंख्या जेना अबै छै, पॉपुलेशन बढ़ै छै, तऽ ओ बढ़बे करतै। पहिलेसँ विशेष छै। विशेष कऽ कऽ आइ शिष्य सब खास कऽ कऽ एहिमे अबै छै कि? मेन छै शिष्य सबके पूजा छै है, गुरुके आओर शिष्यके बीचमे पूजा जे होइ छै से। बहुत बहुत धन्यवाद। तहिना आइ शिष्य सबके दिन अछि, गुरुके दिन अछि, तऽ हमसब विशेष कऽ कऽ शिष्य सबसँ बातचीत करऽके प्रयास कऽ रहल छी। अपनेके स्वागत छै। की नाम भेलै? जी, हमर केसरी किशोर मिश्र, पिपरा घर जी। आ अपने मंत्र लेने छियै? जी हाँ, हम गुरु दीक्षा लेने छी। गुरुके महिमा अपरम्पार है, बुझल गेल। भगवानके चिन्हावला गुरुए महाराज छै। गुरु गोविन्दमे गुरुके महिमा अपार है। ओहि दुआरे कैला गुरु ब्रह्मा गुरु विष्णु कहल। हाँ जी जी, ताहि दुआरे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वर, गुरुए सब चीज छथि, बुझल गेलै। भगवानके सिखावला चिन्हावला गुरुदेव, ताहिसँ भगवानसँ बढ़िके गुरुदेव। आ ताहि लऽ कऽ हुनकर दिन छै, तऽ सालमे ई बड़ी पुण्य दिन है। आ ओ माता जानकीके नगरी, तऽ ओहिमे कहऽके बाते नहि। की सब करै छै आइ आजुक दिनमे गुरुके? अपनेके भगवानके तऽ पूजा सब दिन होबे करै छै, गुरुके पूजा छै ने हुनका तुलसी फूल प्रसाद जे अर्पण होइ अपन कर सकै छी आ हुनकर आनन्द मनाउ, मंगल करू। सब भक्तके जय जयकार जी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। जेनाकि ठाम देख सकै छी अपने सब, विशेष कऽ कऽ ओना 12टा पूर्णिमा होइ छै। 12टा पूर्णिमामे सबसँ महत्व जे छै से एहि पूर्णिमाके एहि देल देल गेल छै, किएक तऽ ई गुरुके दिन रहै छै, गुरु मानल जाइ छै। कहै छै गुरुके बिना ई दुनिआ अन्हार अछि, किएक तऽ जे हरेक शिक्षा दीक्षा देबऽवला गुरु एकटा अपना आपमे महत्व राखल गेल छै। ओहि दुआरे गुरुके बिना ई दुनिआ अन्हार छै। गुरु नहि छै तऽ अहाँ शिक्षा हासिल जे छै से नहि कऽ सकै छी, गलत सहीके जे छै से मार्ग अहाँ जे छै से अपनेसँ नहि बुझि सकै छी। ओहि दुआरे गुरु महान छै, ओहि दुआरे गुरु पूर्णिमा विशेष जे छै से महत्व राखल गेल छै। आब हमसभ एहिठामसँ जे जानकी मन्दिरके जे महन्त छथिन श्री राम तपेश्वर दास महाराज जी, हुनका सङ्गे हमसभ बातचीत करब आ ई आजुक दिनके बारेमे बुझऽके सेहो प्रयास करब, की हुनकर कहब छै, की हुनकर जे छै से शिष्य प्रतिके विश्वास छनि, से हमसभ हुनकासँ बुझब। गुरु पूर्णिमा हाम्रो विश्वभरिको एउटा यो संस्कार हो गुरु शिष्यको। यो गुरु भनेको चाहिँ एउटा सूर्य स्वरूपको प्रकाश हुन्छ। त्यस कारणले यो गुरु बनाएपछि त्यो गुरुको एउटा ईश्वर समान मानेर उहाँको सेवा पूजा गर्छ मान्छे, उहाँको सम्मान गर्छ। र यो गुरु पूर्णिमा हाम्रो विश्वभरि मनाउने गरिएको छ र रामानन्दीय वैष्णव सङ्घमा यसको विशेष प्रचलन छ। हजारौँ हजारौँ कोषबाट यसले हाम्रो शिष्यहरू समस्तीपुर, मधुबनी, दरभङ्गा कहाँ कहाँबाट आएर यहाँ गुरु पूर्णिमा गर्न आउनु भएको छ, होइन? त्यसलाले गुरु पूर्णिमा सबैलाई गर्नु चाहिँ धेरै महत्त्वपूर्ण हो। वैष्णव समाज र गृहस्थ समाजमा पनि आज कसैले आफ्नो आमासँग, कसैले आफ्नो बुवासँग, कसैले आफ्नो दाईसँग दीक्षा लिन्छ र आज गुरु पूर्णिमा पूजा गर्छ। तहिना बड़का महन्तके बात सुनलहुँ जे ई गुरु पूर्णिमा आइसँ नहि जे सदियोसँ हजारो हजार साल जे पुरानासँ जे छै से चलि आयल छै, ओहिके निर्वाह जे छै से कऽ रहल छी। आ अखन जे आइ विभिन्न ठामसँ जे शिष्य सब आयल छथिन, जे नहि आबि सकलखिन हेँ, हुनका सबके आशीर्वाद सेहो देलखिन हेँ। खास कऽ कऽ जे ई जानकी मन्दिरमे विशेष कऽ कऽ आइके दिनमे विभिन्न ठामसँ जे शिष्य सब एलखिन हेँ, हुनका सबके आशीर्वाद सेहो जे छै से देलखिन हेँ। नहि एलखिन हेँ, हुनको आशीर्वाद देलखिन हेँ। आ विशेष कऽ कऽ जे अखन जानकी मन्दिरमे एकदम भीड़भाड़ अछि। ओना आइ विशेष कऽ कऽ जे हरेक मठ मन्दिरमे ओतबे देखबै, केओ किनको अपना जे छै से मातासँ लेने छथिन, केओ अपना पितासँ लेने छथिन, अथवा अन्य आदमी जिनका जाहिठाम विश्वास छनि ओहिठाम जे छै से अपन ई गुरु दक्षिणा दीक्षित की कहै छै गुरु मन्त्र लऽ कऽ जे छै से अपना गुरुके आइ पूजा करबाक दिन छै, गुरुके आइ स्मरण करबाक दिन छै। तऽ अपने सब देख सकै छी कि जानकी मन्दिरमे कतेक अखन चहल पहल अछि, कतेक ठामसँ जे शिष्य सब अखन आयल छथिन से अपना गुरुके पूजा पाठ कऽ रहल छथिन। तऽ सब गुरु प्रति जे छै से नमन करब, प्रणाम करैत अखनके लेल विदा लेब। नमस्कार।